हे हठधर्मी हर्ष अनुगामी मैथिल और मैथिलानी, अपने तमाम आबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक स्वागत अछि। वर्ष 2020 के विधानसभा चुनाव मिथिला जनमानस के मिथिलाक एक पारंपरिक बाल खेल के स्मरण करा रहल अछि, जाहि खेल में पूछल जाइत छल झिझिर कोना झिझिर कोना कोन कोना जाओ, सैं पुत मारलक बाबूल कोना जाओ। मुदा ओ बाबूल कोना जाय नहीं चाहैत छल, आखिरकार ओ तैयार नहीं होइत छल। आजादी के बाद मिथिला के निर्बाध गति से दोहन जारी अछि। मिथिला टीवी एहि दोहन के कारण जानक कोशिश केलक तँ ज्ञात भेल जे एकर कारक सरकार नहि अछि, अपितु मिथिला के तथाकथित शिक्षित वर्ग छथि। सूत्रानुसार भाजपा गठबंधन द्वारा टिकट बांटलाक बाद तथाकथित मैथिल काफी नाराज छथि, कारण गुलामगिरी के बोइन टिकट नहीं भेटल। ज्ञातव्य अछि जे मिथिला भाजपा के समर्थन में फेसबुक पर अपन पराया के हद पार क चुकल छल, तो धरातल पर 2019 में संसद मार्ग पर लाल धोती, पियर कुर्ता आ पाग पहिर शंख फोकी मिथिला के मर्यादा के भरना राखी आओल छलाह। मुदा भाजपा मिथिलाक गुलामगिरी के पारितोषिक के उधार राखैत पार्टी के हवाले से कहलक जे मिथिला के नेता एक प्रधान के चुनाव नहीं जीत सकैत अछि, तँ जकरा ककरो टिकट देल गेल ओ की मैथिल नहीं थिक। ध्यानप्रद विषय अछि जे मिथिला के वोटर अखनो जागरूक नहीं भेल अछि, जाति, धर्म आ धन के आधार पर वोट करैत अछि। भाजपा कांग्रेस के पर्याय बन चुकल अछि, तँ मैथिल स्वावलंबी बनऽ के बजाय परिजीवी बनि जीवऽ में विश्वास रखैत अछि। परिणाम ई भेल जे मिथिला में कोनो एक राजनीतिक दल रूटेड नहीं भेल। मिथिला के नेता पहिने कांग्रेस के गुलामगिरी केलाक बाद में आब ओ भाजपा के कऽ रहल छथि। भाजपा के गुलामगिरी करऽ में किछु विलंब भेल ता तक शीर्ष शासन पर ककरो आन के कब्जा भऽ गेल। मैथिल कांग्रेस में जा नहीं सकै छथि आ भाजपा शक्ति परीक्षण मांग रहल अछि। एहन में मैथिल के अपन भूल के स्वीकार करैत बाबुल घर जयबाक उचित छल आ विकेंद्रित ऊर्जा के आसानी सँ केंद्रित करऽ में सफल भऽ सकैत छल। ग्राउंड रिपोर्ट के अनुसार मिथिला के 204 जिला के लोग अपना आप के मैथिल मानऽ लेल तैयार अछि, ओहो गैर ब्राह्मण नहीं। एकर जिम्मेवार सरकार नहीं अपितु तथाकथित मैथिल प्रचारक छथि जे शहर में बैस मिथिला के व्यापार कर रहल छथि। मिथिला के युवा, महिला, ग्रामीण फेसबुक के पार्लियामेंट आ नरेंद्र मोदी के रामावतार मानि चुकल छथि, जखन कि अपन परिचय के संग ओ अखनो तक जनक आ जानकी, अहिल्या, सलहेश, मंडन, अयाची मिश्र के चिपका लैत छथि, लेकिन जानकी आ जनक बनबाक औकात नहीं रखै छथि। विशेषज्ञ अनुसार मिथिला सँ जँ गुलामगिरी अहिना चलैत रहल त नरेंद्र मोदी सहरसा के मिथिला सँ अलग कहि देला तँ सुशील मोदी निकट भविष्य में सीतामढ़ी के मिथिला सँ अलग कहि देता। सूत्रा अनुसार संभवतः तमाम मिथिला विरोधी नीति आ गुलामगिरी के फैक्ट्री झंझारपुर से संचालित होइत अछि। तमाम राजनैतिक और गैर राजनीतिक दल के कड़ी झंझारपुर से समस्तीपुर तक जुड़ल अछि। जानकार के अनुसार आगामी 5 वर्ष तक मिथिला के झिझिर कोना खेलाय के अलावा और कोनोटा विकल्प नहीं अछि, कारण गुलामगिरी के कारण एक मंच एक नेतृत्वकर्ता नहीं भ सकल। धन्यवाद। समाप्त।